कोन काम करियो भाइ, पेट लोभे कथी कथी नहि कैली। मोटरसाइकिल बेचली, मूँगफली बेचली, तरबूज बेचली, बहुते जगह काम कैली। खेतो बेचलक तऽ ओहो नहि बिकल है। हँ, कतहु जाइ छी खेत जे दिअ, सार चप्पल हमर खिया जाइए। कोइ कहलक ई पसन्द नहि भेल, तऽ कोइ कहलक बाटो पसन्द नहि भेल, कोइ ककरो मालिक जोरे गप नहि मिलल। आ कहियो काल तऽ दुनू देख लै है एक दोसरके, हमरे छाँटि दैए आ सार दलाल नाम हमर पड़ि जाइए। एकोटा रुपैआ नहि है, केना ई खेत बिकेतै से बेच। आइ हो, ओहि बेच रहो हमरा से तोरा के बेचने, ओहि के अथी देलहो आधा ढोआ हमरा कमीशन। हाँ, कमीशन। अरे एके बाजी देबो, दू चारि गो बेचो न। हमरा घरे कनी ढौआ के काम रहे हॉस्पिटल में, तऽ ढौआ लागि गेलै। हम तू सब दिन ओहने करै छी, हम तो तोरे नहीं काम कर, हम जाइ छी जा। रे भाई, पेट के सवाल है। रे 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 रे, रे रुक ना रे, ले रे ले रे, रुक ना। हाँ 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 बौआ। नहीं नहीं काम कर बुझा तोरे, जा। रुक ना रे। नहीं काम ना रे करब बौआ। अहाँ तोरे, अहाँ नहीं दे चल। छी ढोआ नहीं जा। अरे साँझ के बियरो पिएबो। नहीं नहीं नहीं, हम बियर नहीं अरे पी छी। माछो के पीस खिएबो। माछ के पीस हमरा बहुत फेवरेट है, हम खाबे माछ के पीस। हाँ हाँ। तब जेबही? हाँ। ओना रुसबी? नहीं। ई खेत केना तो बेच। हाँ। कहियो भी जे काम करी पूरा का करही, आधा पर नहीं छोड़ी। हाँ। ओके? ओके। ओके? ओके। ठीक छ। कथी भेलो? देखो देखो, ओहिमे कथी चला, ओहिमे जाइ छियै। हाँ रे, उ खेत हरियर है। हाँ, चला। उ जल्दी बिका जेतौ, बेसी ढौआ देतौ ने। हाँ, हमरा लग एगो उपाय चलि रहल है, कोई लेतै? बजा के लागल ह? पुरना कमीशन नया कमीशन दुनू मिल जेतौ, आ कहलक माछो के क्या? पीसो मिल जेतौ। कहलक कि आइ नहि लेबै, दोसर दिन लेबै, मतलब यह नहि, एक दू दिन के बाद। हाँ, जते मेहनत करबे जते जल्दी ढौआ होतौ ने। हाँ। ओने उघारे पुघारे घूमबे तो कहि इज्जत देतौ समाज में, कहि देतौ? नहीं। हमरा जरे रह, बुझले? हाँ। आ दलाली काम करे के सीख, दलाली में शॉर्टकट ढौआ होइ है रे। सुने नहीं छे? हाँ, सुनै छियै। ए बाप रे, हमरा तऽ खेत कीनऽ के छलैया भाई, चप बैंक में खेत लेबो, खेत लेबो। पैसा है बहुते धरे। खेत लेबो, खेत जमा लेबो। भेल है। हाँ हाँ बुआ। चला, हाँ मालिक, चला चला चला। हैं? चला ना, हम मालिक, हम खेते बेचे चाहे छी, चला ए, चला। खेत हो भैया? हाँ, चला चला ना। हम ना कैला ना भाग ले। मालिक, या खेत लेते ये। खेत लेबो भाई? हाँ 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 हाँ, खेत लिए के छलैया। खेत एहने ओने आदमी से नहीं लीहा। नहीं नहीं, हाँ। बहुते दलाल सब घूमते ताहि दुआरे रहे। नि महा अयली आ तब कहलियै कि कनी खेत लऽ लै छी, खेत हमरा कीन लै जैसन छी, ईमानदार एना। आदमी से खेत लीहा। हाँ हाँ। अभी के दुनिया में देखे तो ई खेत पास करा दे तो ऊ खेत, बुझे छो कि नहीं? हमरा दुनू के ईमानदारी के अथी फल के मीठा मिल। हमरा हाँ, हाँ, नहीं, खेत बात बुझलियौ बेच, हम। हम दलाल तोरा। फलाल नहीं छी। हाँ। अपन लाल पुर्जा वाला जमीन है। हाँ। हम दलाल हाले बेचबो नहीं करे छी खेत। हाँ हाँ, नहीं नहीं, तू सही बात है। कोन खेत छौ, कोन बिक्री में छौ ई से? जते दूर देखाई छो हाँ। से हमरे है। ए। आ जते दूर के बाद नहीं देखाई छो से एकर है। आ वही देखै छौ, ओ मूस के उधका लागल छौ हे। ओ वाह। मूस नहीं, ओहि दिने बैल गेलै ने तऽ खुर धऽ देने है। ए, आ केने के बाबू खार ने खार ने काटि देने छौ आ। तऽ ओते ढौआ कमे दिया, हटाओ, बात आरी हटाओ। काटि लेने छौ। कोई 1000 कमे दिया। हाँ। ए के है, ओना तऽ जगह मालिक, सब पर डर जा। तऽ नहिए लगैया। हाँ, लेबा कते में की लगेबो नहीं तू नहीं ही कह। नहीं, लेबै लेबै लेबै। ई खेत नहि सोना है, बुझलो? हाँ। एहिमे जे खेरही उपजबै छियै, हाँ। एनी ताक ना, हाँ। दिल्ली, बम्बई, गुजरात, असम, गुवाहाटी सब जगह जाइ। जयनगर, विराटनगर। तब नहि लेब। जनकपुर के पेठिया बाजार पर जाइ छौ, पेठिया चौक पर? ओ तो जेती नहि लऽ जेबहो तऽ। ए हाँ, ओते होतै। दूर के आदमी खाइ है। ए होतै तब, होतै तब, नहि कोनो बात, तब होतै तब लऽ पसन्द लेबो। भेल? हाँ, पसन्द छो। हाँ। ठीके छो। हाँ। मालिक, अहाँ खेत कते में एकदम बेचबै से ठीक कहि दियौ छो। ना। ए पूरा है ना के। हाँ, पूरा है। ठीक है, पसंद जते पड़ल दूर है ने? सक जक सकबो ओते दूर जोतिए लाभ हाँ। ढुआ। हाँ, ओ खेत ओना ठीके है, है ना? हाँ, ठीक है, पसंदे है। हाँ, लाबो बिना बता। आ एहिमे हाँ ई पैरा जे है, ई सोझे कतऽ करहिया चलि जाइ है? अरे के धनसा धाम जेबा। ए। बर्दिवास जेबा। ई अहाँके खेते खेते बना देने है बरोबर? खेत खेत ना है, खेत के बाद रोड अभी ना। हाँ हाँ। हीरा है खेत, हीरा सोना है, सोना शुद्ध। अच्छा अच्छा, नहीं नहीं, ठीक। एहन खेत हम बेचबो नहीं करती कते कन आई के माई के माई के माई, एते बढ़िया खेत हमरा बेचऽ नहीं नहीं, पड़े। ठीक है, ठीक है। घर में बीमार हुए लागी बेचे से हाँ, हाँ, मौका के नहीं, फायदा नहीं, उठा। नहीं, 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 कोनो बात नहीं, नहीं, हो नहीं, लेबो नहीं, तऽ चुप, लऽ चुप, लेबो, चुप, नहि लाबो मालिक के ओना नहि कनाबो। तुमर सोना जैसा खेत अब। नहीं नहीं, चुप चुप, हाँ, लेबै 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 लेबै, नहीं कोनो बात। लेबा तऽ लाबो ने ढौआ। हाँ हाँ, लेबै तो बैंक अकाउंट में भेज देबो तऽ नहीं होतो? आँय? आ नहीं तऽ नहीं, नहीं विश्वास होइ छौ तऽ ला ला ढोआ ला। धर भाई धर। ला, ला। हमर करेजा करेजा के टुकड़ा चलि फटते गेल। जा। चलो चलो चलो, भऽ गेल, ठीके है, नहीं कोनो बात। आब एहिमे तोरा ई सब अथी कऽ लेबै। ए चल, ए कथी बनि जाइ छी रे? चलै छियै। खेत है तऽ हमर तऽ ई तऽ बात नहि बुझी, सब ढंग अथी तऽ नहि बुझी। अभी नया नया खेत हे, भक भक सार कना के नहि तन खेत मे खेलिए, भक भऽ गेलै सार। अभी से जइले खेत में ने तऽ सार टंगली। हमर खेत सोना सन के खेत, हमर खेत सोना सन के है। वो नहीं जाना कथी? जे खेत है उ तऽ ओकर खेत नहीं रहलो, तोरा ठेक लेलको। कथी? दलाल आदमी रहलो, दोसर कोई के खेत है। है। कथी अभी कहै हम छै? देखी, हम कथी कहलियै जे उ खेत मतलब कि हमरे एने सबके जाइ छलियै, ओकरा सबके देखलियै ओहि खेत, तऽ हमरो मतलब खेत नहि छलगा तऽ नहि नीमन लगै छलगा। ताहि दुआरे हम कथी कहलियै जे हम मतलब खेत लऽ लेबै नहि तऽ कनिका बढ़िआँ। ताहि दुआरे एकरा सबके कहलियै जे बौआ, खेत बेचब। उहे सब कहलकै खेत बेचऽवला है, तऽ हम कहलियै ठीक है, हमरे खेत राखि लेबै। केकरो खेत किने तऽ पहिले ओकर कागज पत्र लऽ लिहा, देखिया पहिले एकर नाम पर है कि नहीं, तब लिया ओना। ठकेबा। उ बात तऽ सही है, उ बात तऽ सही है। आब हमहूँ आब सब बुझि गेलियै, ककरो मतलब खेत उत ओना कऽ के नहि लिअ के है। हमहूँ ठका गेली। जते दिन बौआ विदेशसँ आइ है से हम कमाइ छियै, तो तोरा मालूमे हो तू कहिया से हम कमाइ छियै। लेकिन कथी कहियो, उ सब हमरा एहि खेतेमे चलि गेल। आब बहुते डोआ हमरा सब ठकि लेलक। आब कथी करू? आब बेसी सोचो फिक्र कयलासँ नहि ठीक होतै, आब बेसी टेंशनो कयलासँ नहि ठीक होतै। आब डोआ पर तऽ घुमिके आबऽ वाला ना वएह। ओते भैया ठीक है आब। जे भऽ गेलै से भऽ गेलै आब। अच्छा ले होते, ले, ठीक है, जाइ छी ले। ले। आब उनके